नवारम्भक फेसबुक पेज पर हम निक्की अपने सभक स्वागत करैत छी। जे एखन एहि लाइवसँ जुड़ि गेल छी या जे बादमे फेसबुक या यूट्यूब पर एकरा देखब, तिनको सबके हम स्वागत करैत छी, प्रणाम करैत छी। नवारम्भ प्रकाशन निरंतर अपन पोथी परिचर्चाके एकटा सीरीज कायम केने अछि। ओहि सीरीजमे आइ हमसब 21म पोथी पर चर्चा करब। आइ जे पोथी परिचर्चा भऽ रहल अछि ओहि पोथीके विधा अछि उपन्यास। उपन्यास जहन हमसब देख रहल छियै जे एखुनका युवा कविता दिस बेसी छथि, ताहिमे एकटा उपन्यास अबै छै जे अपन शीर्षक लऽ कऽ सेहो सबके मोनमे एकटा जगह बनबै छै। उपन्यासक लेल ब्रेकर कहै छथिन जे उपन्यास गद्यात्मक कथानकके समाज आ मानवक माध्यमसँ हमरा अहाँके बीच रखैत अछि। एहनेमे हमसब आउ कमलेश प्रेमेंद्र जी के द्वारा लिखल पाथर सन करेज पर विचार विमर्श करब। कमलेश प्रेमेंद्र जी मूल रूपसँ हास्य लिखैत रहला अछि, ताहिमे एकटा गंभीर उपन्यास जखन हमरा सभक बीच दैत छथि तऽ हमसब ओहिपर चर्चा करऽसँ पाछू नहि भागि पबै छी। ओहिपर विमर्श करबाक लेल आवश्यकता छै। कमलेश जी के 3टा पोथी प्रकाशित छनि। ओ निरंतर लिखै छथि, सजग छथि, युवामे एकटा ठोस नाम छथि। आउ कमलेश जी, हम अपने के स्वागत करैत छी। कमलेश जी के स्वागतक बाद हमसब एहि विमर्शमे 4 गोटेके रखने छी। बालकृष्ण भट्ट कहैत छथि जे बातचीतसँ हम बेसीसँ बेसी अपना बातके, दोसराके बातके एक दोसरा तक पहुँचा पबैत छी। ताहिमे हमरा सभक बीच जे 4टा प्रमुख नाम अछि जेकरा हमसब प्रतिभागीके रूपमे आइ एहिठाम सब उपस्थित छथि। कमलेश प्रेमेंद्र जीके अपन बात व्यवस्थासँ, अपन ज्ञानसँ, अपन विद्वतासँ उपन्यासके की केहन हेबाक चाही, ओकर भाषा केहन हेबाक चाही, ओकर विषय वस्तु केहन हेबाक चाही, अनेक अनेक तरहके बात सब हमसब आइ एहिठाम करब। तैं हम सबसँ पहिने एहि परिचर्चामे स्वागत करैत छी आदरणीय डॉक्टर केशकर ठाकुर सरक। केशकर ठाकुर सर तिलका माझी भागलपुर विश्वविद्यालय में डीनक पद पर पदस्थापित छथि। आदरणीय सर अनेको पोथी लिखने छथि। हिनकर मूल एकटा मंत्र जे छनि जे विद्यार्थीय हिनकर पोथी छै, ताहि माध्यमसँ हमसब अनेक लोक गोटे हिनकासँ लाभ लै छी। हिनक अनुवाद आरण्यक जे साहित्य अकादमी से प्रकाशित अछि, हिनक आलेख संग्रह संबोधित स्वर सेहो प्रकाशित अछि। ई लगभग दर्जनों विद्यार्थी के शोध निर्देशक रहि चुकल छथि। हिनका मिथिला विभूति सम्मान, मिथिला रत्न सम्मान आदि अनेको सम्मान से सम्मानित छथि। आओ सर, हमरा ई सौभाग्य अछि, हम आइ अपन गुरुक स्वागत कऽ रहल छी। एहि परिचर्चा के दोसर जे सबसँ मतलब दोसर जे छथि हमर वक्ता, ओ छथि चंद्रेश्वर खान सर। चंद्रेश्वर खान मूल रूपसँ कथाकार छथि, वृद्ध छथि। हमरा सबके हिनकासँ बहुत चीज सीखऽ भेटैत अछि। लघु कथाके क्षेत्रमे एकटा जे खड़गर नाम अबै छै किछु गोटेके, ताहिमे चंद्रेश्वर खान सरके सेहो नाम बहुत उच्च विचारवान के रूप में, उच्च विद्वता के रूप में बहुत प्रखर छथि। हमरा सबके हिनकासँ हमेशा हरदम आशीर्वाद भेटैत रहै छथि। ई सेवानिवृत्त तऽ छथि, मुदा साहित्यक सेवा निरंतर कऽ रहल छथि। हमरा सबके हिनकासँ बहुत बहुत आशा अछि। अपनेके स्वागत करैत छी सर। आइ हमर तेसर वक्ता छथि, हुनकर नाम छनि मैथिल प्रशांत। मैथिल प्रशांत गीत गजल के बहुत स्नेही लोग, नव नव रचना करै छथि। सब मंच पर हिनका हमसब देखै छी, रहै छथि। हिनकर पोथी प्रकाशित छनि, हिनकर 3टा हिनकर पोथी जे प्रकाशित छनि से हमरा सबक समक्ष अछि। ई कविता लिखै छथि। हिनका कीर्ति नारायण मिश्र सम्मान सेहो प्राप्त छनि। हमसब एहि युवासँ आइ एहि उपन्यास पर किछु बात सुनब, किछु बुझब, सभक सोझाँ ई सब गप एतै। हमसब आह्लादित छी। अपनेके स्वागत करै छी प्रशांत जी। हमर जे चारिम वक्ता छथि से छथि रानी झा। रानी झा मूल रूपसँ मिथिला पेंटिंगक क्षेत्रमे एकदम ख्याति नाम ख्याति लब्ध प्रतिष्ठित छथि। मिथिला पेंटिंगक विषयमे ओ कहैत छथि जे मिथिला पेंटिंगसँ हमरा बल भेटैत अछि, हम अपना आपमे हमरा भीतर शक्ति अबैत अछि। ओ मिथिला चित्रकला एवं मैथिली ललनाक योगदान पर अपन शोध कार्य केने छथि। आइ हमसभ हुनकासँ उपन्यासक जे भाषा छै, उपन्यासक जे आवश्यकता छै समाजमे साहित्यके, ताहिपर हमसभ हुनकासँ किछु विचार लेब, किछु विमर्श करब, किछु गपशप करब। आउ एहि कड़ीके हमसभ आगू बढ़बैत किछु नव विमर्शक संग सब गोटे एहि नवारम्भक फेसबुक फेसबुक पेज पर आबी, सुनी आ गुनी। सब गोटेके फेरसँ बहुत बहुत स्वागत। उपन्यास एकटा बृहद रूप छै, विधामे उपन्यास सनक विधा हमरा जनैत दोसर नहि छै। अनेको विधा छै साहित्यमे, लेकिन उपन्यास एकटा अपन अलग स्थान रखै छै। आइ हमसब उपन्यास पर गप कऽ रहल छी, परिचर्चा कऽ रहल छी। सबगोटे हमरा सभक समक्ष उपस्थित छथि। हमसब सबसँ पहिने जे एहि परिचर्चाके एकटा रूप छै से हमसब कहि दै छी जे पहिने एकटा प्रश्न हेतै जे सबगोटे ओहि प्रश्नके अपन अपन हिसाबसँ अपना अपना अनुभवसँ ओकर उत्तर देथिन। दोसर सत्र जे हेतै से हमसब फेरसँ ओहि उपन्यासके जे किछु गूढ़ बात हेतै, किछु सिखबाक बात हेतै, किछु बुझबाक बात हेतै से हमसब बुझब। आ तेसर जे खण्ड हेतै ताहिमे हमसब लेखकसँ अपन प्रश्न, अपन उत्सुकता, अपन बात व्यवहार हुनकासँ बुझब, कोन परिस्थितिमे लिखलनि, कोना लिखलनि, किया लिखलनि, आदि आदि गप हमसब एहिपर सीखब, एहिपर सुनब। आब सबसँ पहिने हम चारू गोटेसँ, एखन तऽ हमरा सब सङ्गे तीने गोटे छथि, भऽ सकै छै रानी मिश्रा कनी देरमे हमरा सब सङ्गे जुड़ि जेती, रानी झा हमरा सब सङ्गे जुड़ि जेती, तखन फेर हमसब हुनको जोड़ब आ हुनकोसँ बातचीत करब। एखन जे अपने सब तीन गोटे छियै तिनका हम प्रणाम करैत कहै छी, बात बुझऽ चाहे पूछऽ चाहै छियै जे उपन्यासके जे एकटा जखन अहाँ सब उपन्यास पढ़लियै तऽ उपन्यास पढ़ऽ काल की ई उपन्यास अपने सबके संतोष देलक जे ई साहित्यक विधाके जे उपन्यास विधा छै तकरा मजबूत करैत अछि? अगर संतोष दैत अछि तऽ की की कारण छै जाहिसँ अहाँ सब संतोष भेलहुँ? सबसँ पहिने हम आदरणीय प्रोफेसर केशकर ठाकुर सरसँ निवेदन करबनि जे ओ एहि पर अपन किछु विचार देत, तखन हम फेर दोसर सर अपने। सर अपने अपन माइक अनम्यूट कऽ लियौ, माइक अनम्यूट नहि छै सर, ओकरा अनम्यूट कऽ लेल जाय। एक एक बेर दबबै सर तऽ। हाँ सर आब ठीक है, आब बाजल जाओ। सर कनी वॉल्यूम आवाज के दिक्कत भऽ रहल छै। हेलो, आवाज के प्रॉब्लम छै, हम सब ताबत हेलो, जाबत सर के आवाज ठीक होइ छनि ताबत हम इएह प्रश्न चंद्रेश्वर खां सर से कहै छियनि, ओ अपन वक्तव्य एहि पर देत जे ई जखन उपन्यास पढ़लथि तऽ सरके की संतोष भेलनि, अगर भेलनि तऽ ओ की सब कहऽ चाहै छथिन जे हुनका ई सब चीज एहि उपन्यास मे भेटलनि। गोर लगै छी सर, कहल जाउ। यौ, उपन्यास पढ़लासँ हमरा पूर्ण आवाज जाइया? हँ सर, अबैया अबैया सर, अबैया हमरा सर। पूर्ण संतुष्ट, हमरा पूर्ण संतुष्ट भेटल। एक लाइन में हम कहऽ चाहै छी जे ई उपन्यास पाथर सन करैत पुरान मान्यता के तोड़ के नव मान्यता स्थापित करैत अछि। ओ सब जगह ओकरा के ने मने पाथर सन करेज के ने जे छै ताहिमे पुरान मान्यता छै ओकरा तोड़ैत आ नव मान्यता स्थापित करैत अछि। मतलब एक अवसर के कहब छनि जे ई उपन्यास जे छै से पुरान जे एकटा धारणा चलि आबि रहल छै समाजमे ताहि धारणा के ई तोड़ि रहल छै। अपने सर संतुष्ट छियै एहि उपन्याससँ, एहि जतेक भी बात छै ताहिसँ? हँ, पूर्ण संतुष्ट छियै। रानी झा चूँकि नहि आबि रहल छथिन, तैं हमसब ताहिसँ बीचमे चाहबनि जे ऋषि वशिष्ठ जीके स्वागत करियनि, जे ओ एहि उपन्यासके चूँकि भूमिका सेहो लिखने छथि, तैं हुनका बहुत बात एहि उपन्यासके बारेमे बुझल हेतनि। ऋषि वशिष्ठ बाल साहित्यकार छथि, हिनका पुरस्कार साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार सेहो भेटल छनि। ई अपन परिचय के मोहताज नहि छथि, निरंतर लिखै छथि। हँ सर, आवाज अबैया? हँ सर अबैया। आब अपने अपने कहियौ सर। अच्छा जी जी। तऽ हम कहै छलहुँ जे सबसँ पहिने धन्यवाद दै छी हम नवारंभ के। हँ, उपन्यास हम पढ़लहुँ हेँ। उपन्यास 99 पृष्ठ के उपन्यास अछि और एहिमे 35 टा भाग भाग देल गेल अछि। तऽ सबसँ पहिने उपन्यास के प्रारंभे में जे छै से हमरा पता लागि जाइए कि जे एकर कथानक की छै। ओना उपन्यास के बारे में एहि उपन्यास में जे हमरा प्राप्त भेल अछि, एहिमे जे कथा वस्तु के पार्ट पार्ट कऽ के जे वर्णन भेल अछि, ताहिमे बाल श्रमिक के रूप में से एहिमे हम चर्चा आयल अछि, दलित विमर्श के चर्चा आयल अछि। एहिमे दलित के जे छै से शोषण जे कोन प्रकारे भऽ रहलै तकर चर्चा आयल अछि, प्रेम आयल अछि आ प्रेम के पश्चात अंतर्जातीय विवाह देखबा में आबि रहल अछि, शिक्षाक उच्च स्थान देखबा में आबि रहल अछि, योग्यता के प्रधानता देखबा में आबि रहल अछि और मानवीय संवेदना के सफल चित्रण देखबा में आबि रहल अछि, प्रतियोगिता के ई कड़ी देखबा में आबि रहल अछि, प्रतियोगिता के भावना देखबा में आबि रहल अछि और छोट पैघ स्वरूप के दृढ़ता सँ छोट लोक और पैघ लोक के जे कड़ी छै तकरा दृढ़ता सँ देखाओल गेल अछि। एहि उपन्यास के विशेषता हमरा इएह सब देखबा में आयल अछि, किएक तऽ उपन्यास के जे धारा प्रवाह छै ओ ततेक तीव्र गति धारण केने छै जे तुरंत एक कथा समाप्त होइ छै कि दोसर कथा प्रारंभ भऽ जाइ छै। मिला जुला कऽ उपन्यास जे से काफी प्रभावशाली भेल अछि कथा वस्तुक दृष्टिए। ओना तत्व विधानक दृष्टिए जखन हम एकरा देखऽ लागब तऽ एहिमे हमरा गुण अवगुणक चर्चा बेसी देखबामे आयत। ओना सरसरी निगाहसँ यदि हम पढ़ै छी तऽ ई उपन्यास काफी बढ़िआँ और नया नया रूप लऽ कऽ, जेना मानि लिअ श्रमिक के बाल श्रम के जे अपना ओहिठाम विरोध भऽ रहलैए पूरे भारत में पूरे विश्व में बाल के, तकर एहिमे चर्चा भेल अछि। दलित विमर्श एकदम साफ स्पष्ट देखबामे अबैत अछि, दलित के संगे शोषण जे छै सेहो स्पष्टतः देखबामे आबि रहल अछि। शिक्षा के जे छै स्तर के उठा कऽ बच्चा के जे छै गाँव घर के निम्न वर्गीय समाजक बच्चा के पढ़ाई दिस ध्यान दऽ कऽ ओकरा आकृष्ट करबाक स्थिति एहिमे आयल अछि। बहुत बहुत उपन्यासकार जे छै से काफी सजगता से काफी बुद्धिमानी से एकर कथा वस्तु के आगू बढ़ेलनि अछि। कोनो एहिठाम के उत्पन्न जेना हेलो सर के फेर से आवाज बुझाय गड़बड़ भऽ गेल है। सर सर एहि उपन्यास से संतुष्ट छथि, हुनका बहुत बात भेटलनि है एहि उपन्यास में जे ओ कहलखिन, और आगा चर्चा फेर हमसब नेक्स्ट राउंड से सर से लेब। बहुत संतुष्ट छथि सर। सर चूँकि अध्यापक छथि तैं अध्यापकक दृष्टिकोण से ई बात कहै छथिन, हुनका संतोष भेलनि एहि उपन्यास लेल। आब हमसब संजोग एहन छै जे हमरा सब सोझाँ डॉक्टर रानी झा आबि गेल छथि। दीदी हम अहाँके प्रणाम करै छी। रानी झा के परिचय पहिने भऽ चुकल अछि, अपना ई कोनो परिचय हिनकर सब गोटे चिन्हते छियै, जनिते छियै। एकटा गप जे हमरा छूटि गेल छलै जे रानी दीदी गीत बहुत नीक गबै छथिन, बहुत नीक आवाज छनि, मधुरता के हिसाब से ई सबके कान तक पहुँचल छथि, तैं अपने दीदी हम स्वागत करै छी। एखन हमसब जे परिचर्चा कऽ रहल छियै ताहिमे संजोग से हमरा सब सोझाँ 5 गोटे छै, तऽ हम चाहबै जे कनि वशिष्ठ सर ओ चूँकि भूमिका लिखने छथिन, हुनका बहुत बात एहि उपन्यास के बुझल हेतनि, तऽ जखन आयल छथिन तऽ किछु जरूर ओहि उपन्यास के विशेषता कही या उपन्यास कतेक आवश्यक छै, ई उपन्यास कतेक साहित्य के समृद्ध केलक अछि, ताहि विषय में अपने किछु कहियौ सर। ऋषि वशिष्ठ सर। धन्यवाद निकी जी। ई पाथर सन करेज जेनाकि सर कहलनि हेँ, ई एकटा से बढ़िया उपन्यास बाल मनोविज्ञान के बढ़िया से खिस्सा छै एहिमे। ई एकटा सम्पूर्ण उपन्यास से छै। उपन्यास के जे बहुत रास परिभाषा सब छै ताहिमे से एहिपर से विस्तारसँ वक्ता लोकनि चर्चा करता। हम ई कहब जे ई बहुत से मनलग्गू उपन्यास छै। उपन्यास जहन सर जेना कहलनि हेँ केशकर सर, एकर प्रवाह एते बढ़िआँ छै जे जखन उपन्यास पढ़ब शुरू करै छै ने तऽ ओकरा से अहाँ ओकरा बिलमि नहि सकै छी, मने उपन्यास पूरा पढ़ऽ पड़त। खिस्सा जे शुरू होइ छै ओहिमे से बाल मनोविज्ञान के पकड़बाक बहुत बढ़िआँ चेष्टा कमलेश प्रेमेंद्र जी केने छथि। एहिमे मंगल जे पात्र छै, मंगला गाम के, से ओ गामक गमैया जे लोक होइ छै, बकरी चरबऽ वाला जे परिवार, जे परिवार के जाहि पृष्ठभूमि मे ई कथा उठायल गेल छै, से ओ लगै छै जे मंगला से ओहि पृष्ठभूमि के बच्चा छियै। हालांकि से ओ से एकटा जे कहावत छै अपना सब ओहिठाम, होनहार वीरवान के होत चिकने पात, एहन सन से ओ उक्ति के ओ खंडित करै छै। ओकरा मे से कोनो होनहार वीरवान वाला लक्षण शुरुआती दौर के नहि छै। ओ बकरी चरबै छै, अन्य काज सब करै छै। कथा कथानक जे छियै ने से हालांकि से मिथिला पिछड़ल क्षेत्र देश में से मिथिला के अगर मानल जाय जे एहि मामले में जाति धर्म एहि मामले में से हमसब बहुत बाद में जाकर सजग भेलहुँ हँ, तहू में से ई कथा लगैया जे 40 साल पुरान तऽ कम से कम छै। सामंतवादी व्यवस्था के एते भये टा गेल छै जे हमरा सबके लगैया जाहि समय में जे ओ बच्चा जे पढ़ऽ वाला छै तकर बाप से ओ जमींदार के दास छियै, आर ओ जमींदार कहै छै जे हमरा बेटी ओहिठाम ओकरा जाइए पड़तै, तऽ से ओकरा बच्चा के जाइए पड़ै छै। ई सब व्यवस्था 40 साल पुरान छै, तथापि से जे जाहि कथा के आधार बना के ई कथा के उपन्यास के रचना कयल गेल छै से ताहिमे से मन लगू छै, पढ़ऽ मे से खूब मन लगै छै, ताहिमे कतौ कमी नहि छै। एहिमे से किछु पात्र सब छै, हम शुरुआती से बात कहलहुँ हेँ, अन्य वक्ता सब से एहि पर विस्तार से विमर्श करता। कने से हमरा लगैया जे ओ मोहन बाबू जे छथिन से बड़ी दयावान लोक शुरू में लगै छथिन, बाद में एकाएक ओ क्रूर होइ छथिन। जेना शुरुआत में से हुनका जे हुनको घर में से एकटा बेटा के जन्म होइ छनि आ एकरो बुधना के सेहो बेटा के जन्म होइ छै। ततऽ जे शुरू मने उपन्यास जे शुरू होइ छै ततऽ लागै छै जे से मोहन बाबू से एते एहन विलन पात्र नहि हेथिन, जे धीरे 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 लगै छै। समाज में जे बहुत रास समस्या सब छै तकरा कमलेश जी उठेबाक से चेष्टा एकैटा उपन्यास में केलनि। हालांकि ई उपन्यास बाल मनोविज्ञान मात्र पर अगर केंद्रित रहैत तऽ ई उपन्यास से बहुत से सफलतम उपन्यास में से तैयो होइत। अगर बाले मनोविज्ञान के बात करते तऽ मंगल के कैरेक्टर के से तते बढ़िया से चित्रण करब शुरू केने छथि कमलेश जी जे ओहिमे से हिनकर बहुत प्रशंसा से हेबाक चाही। अधिक समय देब तऽ फेर बाद में बात करब। आ जी हाँ सर, जेहन बाद में गप हेतै। मतलब पुरान पृष्ठभूमि पर लिखल ई कथा कथा वस्तु एकर छै ई, तैयो अहाँके संतोष दैत अछि, ताहि दुआरे ठीक छै सर। फेर हमसब दोसर सेशन में फेर अपने से गप करब। एखन हमरा सबके सोझाँ रानी दीदी छथि। रानी दीदी, अपने जहन क्वेश्चन केने छलियै, प्रश्न हमर जे उत्सुकता छलै से जखन छलैए तऽ अपने नहि छलियै, तऽ हमर उत्सुकता एहि उपन्यास लेल इएह अछि जे बतौर पाठक जखन अहाँ ई उपन्यास पढ़लियै तखन अहाँके ई उपन्यास केहन संतोष देलक, अगर देलक तऽ कोन कोन बातसँ अहाँ संतुष्ट भेलहुँ से अपने कहियौ। सब गुरुजन के हमर प्रणाम आ जे समवयस्क छी सबके हमर नमस्कार। निकी अहाँके आशीर्वाद। आ हम एके साँस मे पढ़ल धुआ काया छै, बहुत विस्तार मे नहि छै, पढ़ल जा सकै छै, कोनो दिमाग पर प्रेशर नहि अबै छै, कोनो दबाव नहि छै, कोनो बेसी प्रश्न नहि ठाढ़ होइ छै, सबटा स्पष्ट छै। आ अनेरे के जे नहि, आइ काल्हि एकटा भऽ गेलैए जे लोक खोसि दै छै कोनो कोनो चीज प्रयोगक नाम पर, पुरान पुरान शब्द सब आनि कऽ जे कि कने अतिखैन लागऽ लगै छै। ठीक छै, शब्द भंडारण के लेल ओ ठीक छै, लेकिन ओते नीक नहि लगैत रहै छै। मुदा प्रेमेंद्र जी एहि सब बाँचल छथि आ बहुत एकदम सोझ भाषा मे लिखलनि। ई जे छै सरलता भाषा के, ओ एकटा बनै छै जे उपन्यास के नीक कहल जा सकैया। कोनो लाम काफ नहि छै, कथा सोझ प्रवाह मे बढ़ल जा रहल छै, अहाँ पढ़ने जाउ पढ़ने जाउ आ अंत होइ छै। तऽ पहिल दृष्टि मे हम एकरा हम कहब जे बहुत नीक प्रयास छनि कमलेश जी के, प्रेमेंद्र जी जे कहियनि, ओ बहुत नीक लिखलनि हँ, हमरा नीक लागल। मतलब एकटा बहुत नीक प्रवाह छै उपन्यास मे, बिना दबाव के, इंग्लिश में कहल जाय तऽ जॉली मूड में एकरा अहाँ पढ़ि सकै छी। ई एकटा पाठकक लेल बहुत आवश्यक होइ छै जे ओ कोनो रचना के हँ, आ सुखांत होइ छै ने, अंत सुखांत छै तैं नीक लगै छै। जी, बहुत बहुत आभार दीदी। नीक लागल जे पाठक के लेल कम से कम उपन्यास जरूर पढ़बाक चाही हुनका, ताकि हुनका बहुत बात बुझथिन, ओ बहुत बात सोझा एतै, केहन उपन्यास लिखल जा रहल छै मैथिली में, इहो ज्ञान हेतै। आब हमसब हमर जे एहि प्रश्न एहि सेशन कही या एहि सत्र कही या एहि प्रश्नकाल कही, एकर अंतिम वक्ता मैथिल प्रशांत जी छथि। वक्ता कही, गपशप करऽ लेल हमसब एकठाम बैसल छी से वक्ताकार कही, तऽ मैथिल प्रशांत जी के हम कहबनि जे ओ चूँकि युवा छथि और हमरा अपनो ई हमेशा मन मोन कचोटैत रहैत अछि जे हम युवा जे छी से खाली कविता लिखै छी, ताहिमे अगर कमलेश जी सनक लोक हमरा सबके उपन्यास दै छथि और लगातार उपन्यास लिख रहल छथि, एखन फेर हिनकर उपन्यास प्रकाशित होमय जा रहल छनि, हिंदी मे लिखै छथि, मैथिली मे लिखै छथि। अहाँ सब एकठाम आसपास शायद रहै छी प्रशांत जी, बहुत तरहे अहाँ कमलेश जी के जनैत हेबनि, ताहि अनुसार से एकटा उपन्यासकार के रूप मे कमलेश जी केहन छथि से अहाँ बेसी नीकसँ बुझैत हेबै। लेकिन एखन हमर इएह अइ जे अहाँ के हिसाबसँ ई उपन्यास अहाँके कतेक संतोष देलक, और देलक तऽ की सब बात अबै छै? प्रशांत जी। जे जेँ कि युवा तूर अहूँ कहलियै जे कविता दिस बेसी छै, तैं कमलेश भाई के पाथर सन करेज पढ़ि कऽ हम संतुष्ट छी। आ एकटा आर कारण छै जे हम संतुष्ट छी जे मैथिली मे उपन्यासक जे समयावधि छै ओ 1910 के प्रायः 110 साल के करीब होइ छै, तऽ ताहिमे उपन्यास बेस भकरार भऽ कऽ रहलैया, एलैया, आ से युवा तुर मे कमलेश भाई लऽ कऽ एलथि हे, तऽ तैं सेहो संतुष्ट छी। मुदा जेँ कि एक अहाँ इहो कहलियै जे अहाँ सब एके संगे रहै छी, तऽ जेँ कि हम आ कमलेश भाई, कमलेश भाई हमरा, हम कमलेश भाई के बेसी जानै छियनि, तैं हम उपन्यास हिनकर पाथर सन करेजसँ ताहि मामला मे संतुष्ट नहि छी। तकर बहुत रास कारण सब छै। एकटा कारण ऋषि भाई सेहो कहलखिन हेँ जे 40 साल पुरान कथा छै। हँ, ई 40 साल पुरान छै या 50 साल पुरान छै, तकर से हमहूँ मानै छियै, हमरो इएह पढ़ला के बाद इएह सोच रहए। एकटा समय जे रहै जाहिठमा सोशलिज्म आओर एकटा कम्युनिज्म आ एकटा नया विचारधारा सब आबै, मिल वाला सब विद्रोह, तऽ जाकि मिथिला अनौद्योगिकृत अथी रहै, क्षेत्र रहलै, जतऽ उद्योग धंधा नहि रहै, तऽ एहिठमा एकटा वर्ग के टारगेट कयल गेलै। आ ओहूठमा किछु किछु आ फिल्म इंडस्ट्रीज मे सेहो एकटा पटकथा जकाँ तैयार कयल गेलै जाहिमे एकटा खास वर्ग के टारगेट कयल जाय। तऽ कतौ ने कतौ ओहि सिद्धांत के माननिहार सेहो लिखलखिन जानि बुझि कऽ, आ जे नहि मानै छलखिन हेँ सेहो ओकर छाहरि मे ओहि टाइप के स्टोरी सब लिखलखिन जाहिमे एकटा वर्ग विशेष के कनेक खलनायक जकाँ दर्शाओल जाय, ओकर बेटी के ओहि ढंग से ट्रीट कयल जाय जे ओ अंतर्जातीय विवाह पक्ष दिस उभरे। तऽ एकटा इंटेंशनली लागै छै कथा, कोनो सहज जकाँ नहि लागै छै, आ ओ मतलब की कहबै, अपरोक्ष प्रभाव कमलेश जी के राइटिंग मे छनि। से सम्भव छै जे ओ फिल्म देखलासँ सेहो आ बहुत रास एहन एहन पत्रिका देखला के बाद सेहो आयल होइन, ओहिमे कोनो अतिरंजित नहि छै। कारण 2020 मे अहाँ ओहि चीज के किया लिखबै? अगर अहाँ 2020 मे ओहि कथा के लिखै छियै तऽ 2020 या 2010 के बाद के दशक के बाद जहन अहाँ करबै तऽ ओकरा समसामयिक संदर्भ के संग जोड़बाक प्रयास करबै जे आइ ओहि कथा के की उपयोगिता छै, हमरा समाज के ओहि कथा या उपन्यास पढ़लासँ की अहाँके भेट रहल छै। एकटा पक्ष छै। तकर बाद उपन्यास के जे बहुत रास गुणधर्म होइ छै, आ एकटा बात इहो ध्यान मे हम ई राखने छी जे कमलेश प्रेमेंद्र के ई पहिल उपन्यास छनि, दोसर किताब छनि, तऽ पहिल उपन्यास छनि तऽ भऽ सकै छै बहुत रास बात पर ध्यान नहि गेल हेतनि। धीरे धीरे आब परिपक्व भेला, आ कमलेश भाई जखन अखन जेहन छथि ताहि पर हम मात्र टिप्पणी कऽ रहल छी। तऽ ताहि संदर्भ मे सेहो छै जे उपन्यास के संग जे बहुत रास बात होबाक चाही सेहो छुटि गेल छै कतौ ने कतौ। हम एकरा एहि उपन्यास के दीर्घ कथा बेसी मानै छियै, या एना कहियौ जे अति दीर्घ कथा मानै छियै एकरा, कारण कि एहिमे कथाके गुण जे छै से बेसी छै, उपन्यास के गुण जे छै से ओ कम भऽ गेलैया, कमतर भऽ गेलैया। तऽ मोटा मोटी हम ई राखै छी जे चूँकि युवा पीढ़ी उपन्यास मे कम छथि आ कमलेश भाई हमर पाथर सन करेज लऽ के एलथि हेँ, कारण उपन्यास लिखनाइ एकटा साधारण घटना नहि छै, एकटा बहुत बेसी परिदृश्य के समायोजित कऽ के राखऽ पड़ै छै आ बहुत बेसी ओकरा विस्तार छै, धैर्य छै, तऽ तैं जे छै से ई पाथर सन करेज के लेल तऽ हम शुभकामना दैते छियनि आ ओ संतोष करैया से। अच्छा, और जे अहाँके मन के जिज्ञासा अछि से हमसब दोसर मे फेर से लेब। ई सब चारू गोटा के बात निकलि के एलै। आदरणीय सर कहलखिन, केशकर ठाकुर सर कहलखिन जे एहिमे बहुत बहुत विषय छै, बाल श्रम छै, दलित शोषण छै। चंद्रेश्वर खान सर सेहो संतुष्ट छथिन, रानी दीदी सेहो जे बहुत बेसी मतलब नीरस नहि छै, रुचिगर छै उपन्यास, तैं हमरा अहाँके पढ़बाक चाही। वशिष्ठ सर सेहो अपन वक्तव्य देलखिन, ताहि दुआरे पहिल सत्र हमर सबके नीक रहल। उपन्यास एहन जरूर छै जे हमरा सबके पाठक सबके पढ़बाक चाही, एकर आवश्यकता छै। तैं हमसब आब हमसब फेर दोसर सत्रमे फेर एहि उपन्यास पर गप करब। ओना जखन हम पढ़ैत रही उपन्यास तऽ हमरा एकटा जे एहि उपन्यासमे एकटा पात्र छै शनिचरा, ओ जरूर हमरा यात्रीक उपन्यासक नवतुरियाके बुलोके याद दिएलक। एकटा एकदम ठाढ़ भऽ जाइ छै ओ आगाँ आबि कऽ। तऽ खैर ई अपने सब बेसी नीकसँ पढ़ने छी, बेसी नीकसँ बात कहबै। आब हमसब दोसर सत्रके लेल एकटा बीचमे अल्पविराम लेब। अल्पविरामक बाद फेर हमसब सेकेंड सेशन के एक एकटा प्रश्न सब गोटा से अलग अलग करबै। हमसब अब फेर से सब गोटे के स्वागत अछि। हमसब एहि पोथी के परिचर्चा जे भऽ रहल अछि ओहि पोथी के नाम अछि पाथर सन करेज। पाथर सन करेजक लेखक छथि कमलेश परमेन्द्र जी। सब गोटे के फेर से स्वागत करै छी। आब हमसब उपन्यासक किछु अलग अलग बिंदु पर गप करब, अलग अलग बात करब। उपन्यास के बहुत बेसी टेक्निक होइ छै, उपन्यास लिखऽ के टेक्निक होइ छै, उपन्यास बुझऽ के टेक्निक होइ छै। चूँकि जखन अहाँ अध्ययनरत रहै छी कोनो क्षेत्रमे, कोनो कार्यमे, तऽ ओहिसँ बहुत बात निकलि कऽ आगाँ अबै छै। ई उपन्यास आयल अछि, सबगोटाके संतोष सेहो देने छथि अछि ई उपन्यास। तऽ एहि उपन्यासक किछु सैद्धांतिक पक्ष पर जे उपन्यास के जे तत्व छै, उपन्यास के जे सिद्धांत छै, ओहि पर ई उपन्यास कतऽ तक उतरल अछि, कतऽ तक सटीक बैसल अछि, ताहि पर हमसब गप करब डॉक्टर केशकर ठाकुर सर से। सर, अपने से इएह जे एहि उपन्यासक जे सैद्धांतिक किछु पक्ष छै ताहि पर अपने प्रकाश दियौ, ताहिके बारे मे किछु बतबियौ। हेलो, आवाज अबैया? हाँ सर, अबैया आवाज। हाँ अबैया सर। आवाज के प्रॉब्लम भए रहल छनि सर। हेलो, आवाज के सर के आवाज। हेलो सर के आवाज के फेर से दिक्कत भऽ गेलनि हेँ, बुझाइया हुनका इंटरनेट के किछु प्रॉब्लम छनि। ता हमसब एहि ई जे विषय अछि, ई जे प्रश्न अछि, तकरा हमसब सरे के जिम्मा रखैत दोसर दिस बढ़ै छियै जे एहि उपन्यास मे सरो कहलखिन, सबगोटे कहलियै जे किछु नव बात सेहो आयल। हाँ सर, आवाज अबैया? हेलो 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 सर के आवाज के फेर से दिक्कत छै। एखनका जे हम हमर अगला प्रश्न अछि ओ अछि जे एहि उपन्यास मे एकटा जे उच्च वर्ग और निम्न वर्गक बीच के जे खाई छै, एकटा जे दूरी छै, तकरा पाटबाक ई उपन्यास प्रयास केलक अछि। तऽ से कतेक बेसी पाटल गेल अछि? ई प्रश्न हमर मैथिल प्रशांत जी से अछि। मैथिल प्रशांत जी, अपने कहियौ जे एहिमे जे उच्च और निम्न वर्ग के गप आयल छै से ओ कतेक तक उचित गप छै से? हँ, अपन सबके जे सामाजिक स्ट्रक्चर रहलै उत्तर भारत के आ दक्षिण भारत के, ताहिमे मौलिक अंतर रहलै। हम एहि बातसँ कखनो साफ मना नहि कयल जा सकै छै जे एहिठमा जातीय भेद नहि रहलै, ओहूठमा प्रचुरताके संग रहलै, मुदा ओकर मानवीय पक्ष सेहो रहलै। कमलेश भाई के उपन्यास जाहि कालखंड के वर्णन कऽ रहल छनि, ओहि कालखंड मे ई बात सही रहै जे अपना नौकर चाकर के संग या अपनासँ भिन्न जाति के संग जे विषमता रहै, ओहि कालखंड के कतौ ने कतौ ओ सही ढंग से प्रस्तुत करऽ मे उपन्यास सफल भेल छै, से विभिन्न मामला मे सफल भेल छै। आ हमरा की लागैया एहि उपन्यास के जे जे जातीय संदर्भ एहिठमा गौण पड़ि गेल छै। मंगला मंगला के जखन गामक स्थिति रहै छै, ओतऽ तक जातीय संघर्ष जे छै से, या जातीय विषमता जे छै, या जातीय शोषण जे छै, दमन जे छै, ओ तऽ फरिछाइ छै। लेकिन दिल्ली गेला के बाद कतौ ने कतौ ओ बच्चा के गोद लेबऽ पर कहानी शिफ्ट भऽ जाइ छै। जेहो आदमी आबै छथिन श्याम बाबू आ राधा, हुनकर उद्देश्य ई कम रहै छनि कि जे बच्चा के जे छै से शोषणसँ मुक्ति करायल जाय। हुनकर माथामे बेसी ई रहै छनि, हुनकर ई रहै छनि दिमागमे जे हे बच्चा के हमरा गोद लेबऽ के अछि। कतौ ने कतौ 2012 मे जहन पोक्सो एक्ट एलै तऽ ओहिपर बेसी ध्यान देबाक चाही। ओहिमे बाल मजदूरी पर लेखक के ध्यान थोड़ेक रखबाक चाही छलनि हेँ, ओ दृष्टिकोण अनबाक चाही छलियै। ओ दृष्टिकोण हमसभ समीक्षकीय रूपमे, चूँकि बच्चा के ओहिठमा काज करायल जाइ छलैए तैं अपने मने सोचि लै छी, लेकिन लेखक कखनो ओहि मुद्दा दिस ध्यान नहि देलखिन जे ओ जे बच्चा जे छै से ओ बाल श्रमिक भऽ कऽ छै ओतऽ ठाढ़। अगर से ध्यान देने रहितथिन तऽ पोक्सो एक्ट सबके चर्चा होइते, ओहिठमा ओहिठमा बात के आगाँ बढ़ायल जा सकै छलैए। लेकिन सिर्फ आ सिर्फ ओ बच्चा पर केंद्रित भऽ कऽ जे ओहि बच्चा के हमरा गोद लेबाक अछि, ओ ओतबे टा भऽ कऽ रहि गेल छै पूरा उपन्यास मे। दोसर चरण जे छै, बच्चा ओहि ओहि बच्चा के गोद लेला के बाद ओहि बच्चा के शुरुएसँ गामो मे प्रतियोगिता होइ छै तऽ ओ फर्स्ट करै छै। जे एकटा एहन एहन टाइप के स्टोरी जे छै, जे एहन टाइप के स्टोरी गढ़ल जाइ छै, ताहिमे एनाहिते प्रायः भेट जाइ छै, प्रत्येक कहानी मे एहने रहै छै, जाहिमे ओ बच्चा जे हेतै से चंसगर हेतै, ओ बच्चा प्रतियोगिता मे पास करतै, ओ बच्चा आगो जाकऽ पास करैत रहतै, ओकर जे की कहबै ओकर क्वालिफिकेशन के जे लेवल रहतै, ओकर योग्यता के जे श्रृंखला बनल रहतै, जाहिमे ओ सबमे पासे करतै। ई कहानी पाठक पढ़ैत काल मे अपने मने बुझऽ लागै छै। तऽ ओहू मे कोनो संघर्ष बेसी ओहि बच्चा के देखाबय मे ओ ओतेक सफल नहि भऽ पायल छथि लेखक। जातीय विषमता के बातो जो करबै तऽ ओहूठमा ओ ओतेक नहि बढ़िआँसँ ओ की कहबै ओकरा जे ओ उतारि पायल छथिन, कागज पर अंकित कऽ पायल। भऽ सकै छै जे लेखक के बेसी हड़बड़ी रहल हेतनि उपन्यास हमरा पूरा करऽ के, जे ओ सब पक्ष के समेट नहि सकल छथिन। एकटा सिम्पल कहानी बनि गेल छै आ ओहि कहानी के बीच मे जे सहज रूप से आबि गेल छै से ओ बस आबि गेल छै। तऽ ई एकटा गुणो कहि सकै छियनि जे कहानी मे ओ अलग से किछु ऐड नहि केने छथिन। लेकिन जखन अहाँ बात करै छियै कविता मे जे अहाँके रचऽ के अइ कविता, लिखऽ के नहि रचऽ के अइ, तखन अहाँके विभिन्न पक्ष 2016, 17, 18 या 20 मे अहाँ जहन लिखऽ लए बैसै छियै तऽ अहाँके विभिन्न पक्ष अहाँके ध्यान मे रहबाक चाही। तऽ ओ से चीज नदारद छै ओहिठमासँ। कखनो कालके एना लागै छै उपन्यास मे जेना ओहि बच्चा के यूपीएससी कम्प्लीटे करायल गेल छै ओहि लड़की से बियाह कराबऽ के लेल। तऽ ई कनेक ओड जकाँ लागैत रहै छै, ओड पक्ष छै। कनेक आर उभरि कऽ जातीय शोषण आबक चाहै छलैया, बच्चा के संघर्ष आर कनि देखाओल जा सकै छलैया। ऋषि भाई बात केलखिन बाल मनोविज्ञान के, तऽ बच्चा के उथल पुथल तऽ ओहिमे एबे नहि केलै कखनो। बच्चा की सोचै छै ओ पूरा उभरि कऽ बच्चा सिर्फ कनलै। बच्चा के जे मनोवैज्ञानिक संघर्ष छै से कतौ ने कतौ उपन्यासकार दबा देलखिन, ओ ओकरा ठीक ढंग से उभारि नहि पेलखिन। कारण जखन अहाँ मनोविज्ञान के बात करबै तऽ ओहिमे समय चाही, धैर्य चाही आ विभिन्न पक्ष के चाही, बात सोचबाक चाही, विभिन्न परिदृश्य मे सोचबाक चाही। कतौ ने कतौ ओतऽ ओ चूक भेल छै। तऽ एकटा एकटा बढ़िया प्लॉट अगर बनायल जा सकै छलैया एकरा, तऽ तऽ कतौ ने कतौ लेखक हड़बड़ी मे ओ चूक केने छथिन जे बहुत रास पक्ष ओहिके संग संग जुड़बाक चाहै छलैया ओहि कहानी के संग संग, से ओ नहि कऽ पायल छथिन। दोसर बात, अखन तऽ इएह एहि पर उत्तर ने। हँ, एखन तऽ ठीक एहि पर छलै हे, लेकिन इहो बात छै जे एहिमे बहुत बात आयल छै। जहाँ तक हम कहलहुँ उच्च जाति आ निम्न जाति के गप के गप छै, तऽ मंगला बुधना और मोहन के जे बीच के गप छै ओ कतौ ने कतौ निम्न जाति और उच्च जाति के या एकटा दलित शोषित वर्ग जे छै तकर बीच के जे खाइ छै ताहि पर ई गप करै छथिन जे एना ई भऽ सकै छै, हिनका कचोटैत हेतनि। एहिसँ 40 वर्ष पहिलुके गप छै, लेकिन ओ बात कचोटैत छनि हिनका, एना किया होइ छै समाज मे। जी जी प्रशांत जी। हँ, ठीक छै, कचोटैत हेतनि। आब कमलेश भाई के अवस्था सेहो 40 साल छनि आ हमरो सएह 40 साल, तऽ देखने तऽ नहिये टा हेथिन, ई बात तऽ तय छै, एतेक विभिन्न रूप देखने नहि हेथिन। लेकिन अन्दाजो अगर करै छथिन, ककरो से सुनिते छथिन या कतहु पढ़ने छथिन, तऽ तैं जे छै ने से अनुभव बेसी, अनुभव जहन अहाँके रहै छै आ ताहि विषय पर जहन अहाँ लिखै छियै तऽ कनेक बेसी परिपूर्ण भऽ कऽ आबै छै। विशेष कऽ जे एहन संवेदनशील मुद्दा छै ओ कनिक आर सामाजिक संचेतना आर ओहिमे उभरि कऽ आबक चाही। हमर से कहऽ के नहि, चर्चा केने छथिन से हम एके बेर नकारि नहि रहल छी, चर्चा केने छथिन, लेकिन एकटा लेखक, एकटा विचारवान आर प्रगतिशील लेखक से जे अपेक्षा कयल जाइ छै आ ओकर जे रचना प्रक्रिया होइ छै ताहिमे कतौ ने कतौ कहानी के ई औसत बना देने छथिन। हमर से कहऽ के अर्थ ये, ई आर एहि पर मेहनत कयल जा सकै छलियै, ई कहानी आर बेसी मार्मिक भऽ सकै छलियै, ई घसल अठन्नी भऽ सकै छलियै, लेकिन ई घसल अठन्नी नहि भऽ कऽ ई टिपिकल 1970s के फिल्म बनि कऽ रहि गेल छै, हम से कहऽ चाहि रहल छी। हँ, लेकिन एकर अंत जे छै से एकटा नया दिशा दै छै। खैर प्रशांत जी, अपने के अपने के हिस्सा अहाँके जे बुझायल से अहाँ कहलियै, लेकिन बहुत बात एहन छै जी जे बाल धन्यवाद। मनोविज्ञान होइ छै, जखन कि ओकरा मंगला के जखन दिल्ली जयबाक होइ छै तऽ ओ मंगले ई डिसीजन लै छै जे हमरा दिल्ली जेबाक अछि और हमरा ओहिठाम पढ़ऽ लेल जेबाक अछि, तऽ ओ कतौ ने कतौ मन मे ई बात ओकरा उचरै छै, तखने ओ बात बजै छै। खैर हमरा बुझाइया सर आब ठाकुर सर आबि गेल छथि, ओ अपन किछु सर अपने अगर आवाज अबै छै तऽ हमर जे प्रश्न छलै तकर हमर जे उत्सुकता छलै तकरा। हँ सर, आवाज अबैया? हँ सर, हमर आवाज? हँ सर, आबि रहल छै। हम कहै छलहुँ ई जे हँ, 40 बरखक पहिने के कथा तऽ एकदम नहि बुझाइया ई, एहि दुआरे कि एहिमे प्रारंभ जे कयल गेल छै दूटा बच्चा के जन्म ओहि तखने जे छै कथानकक स्थापना भऽ गेल छै। उपन्यास में मूल तत्व छै ओहि पर आधारित उपन्यास हेबाक चाही। कथानक, कथोपकथन, चरित्र चित्रण, वातावरण, शैली और उद्देश्य, ई 6टा रूप जे छै से उपन्यास में प्रभावित रहबाक चाही। तऽ कथा कहल गेलैए, कथा यदि रहितै तऽ पुरान कथा रहितै तऽ शोषण जे भेलैए, इएह चाहे एकरा जे मार, एकरा बुधना के जे मारि मारल गेलैए तकर बेटा प्रतिशोध नहि करितै। एखन के समय ई एकदम लेटेस्ट कथा अछि। दोसर ठाम इंटर पास कऽ कऽ जे मेडिकल में पढ़ि रहलैए मीना के बेटी और ई मंगला जे पढ़ि रहल अछि IIT में, ई दुनू गोटा बीच में मोबाइल से गप करैत अछि। 40 वर्ष पहिने मोबाइल तऽ नहि रहै, तैं कथा वस्तु तऽ एखन वर्तमान के कथा वस्तु छै, एकरा नया रूप दऽ देल गेलैए। संघर्ष, वर्ग संघर्ष जे छै से नया रूप में एलैए। कथानक जे छै से शुरुए में पृष्ठ 7 और 8 में जे छै से कथानक के निर्माण भऽ गेलैए। दुनू घर में बच्चा, मने शोषित जे छै तेकरो घर में बच्चा आ शोषक जे छै तेकरो घर में दुनू बच्चा भऽ गेलैए। ओहिसँ अन्दाज लागि जाइ छै जे कथा के विकास कोना हेतै। तहन रहलै जे कथा वस्तु के विकास में ततेक तीव्रता छै जे बुझि पड़ैया जे उपन्यासकार मने हाँफि रहल छथि कथा कहैत कहैत। हम जे छै कमलेश जी के जनै छियनि, कमलेश जी से हमरा भेंटो अछि। कमलेश जी के कथा पढ़ने, हुनकर कवि वगैरह नहि पढ़ने छी। कथा बहुत फास्ट रूप लऽ लेने छै, बेर बेर मने ओहिमे चर्चा भेल छै, समय बीत रहल अछि, समय बीत गेल अछि, समय बहुत बलवान होइ छै, समय आबि गेल छै। एहि तरहसँ एहिमे उपन्यासमे नहि होइ छै। उपन्यासमे वातावरणके निर्माण कयल जाइ छै। जखन समय अहाँके बढ़ेबाक अछि तऽ उपन्यासके मूल तत्व छै वातावरणके निर्माण। जेना मानि लिअ कि जे हुनका ई 6 मास या साल भरि बितेबाक छलनि हेँ तऽ जेठक दुपहरिया छलैए, आम छलैए, गर्मी छलैए, एना छलैए, एना कऽ कऽ देखियौ प्रबंध काव्य जे छै, प्रबंध काव्य महाकाव्य के कहल जाइ छै प्रबंध काव्य। ओकरा प्रबंध करबैमे, ओकरा लिखऽमे जे छै से किछु तत्व के, सिद्धांत के आवश्यकता छै। आ सिद्धांत छै सर्गबद्धो महाकाव्यम एक सुर नायिका, ओहिमे नदी के, पहाड़ के, झरना के, समुद्र के, ई सबके वर्णन रहै छै, सूर्य के, चंद्रमा के। तहिना उपन्यास में जे छै से वर्णनात्मक उपन्यास, उपन्यास वर्णनात्मक स्थिति में अबैत अछि, ओहिमे वर्णन रहबाक चाही। ओकर परिभाषेमे कहल गेलै जे उपन्यास काल्पनिक होइत अछि, ओहिमे गद्यमय ओकरा हेबाक चाही, ओकरा जे छै से एहिमे कथानक के रहबाक चाही। दोसर घटनाक्रम जे छै समन्वय रहबाक चाही, घटनाक्रममे समन्वय रहबाक चाही। मानव जीवनक यथावत चित्रण कथानकक रूपमे अंकित रहबाक चाही। कथा और उपन्यासमे अंतर छै। कथा कहल जाइ छै सीधे अहाँ कथा कहि देलियै, लेकिन उपन्यास कहल जाइ छै ओकरामे अंतर छै। कथाके मूल रूप छै एकटा छलाह राजा, एकटा छली रानी, राजा मरि गेल, रानी मरि गेली, कथा समाप्त भऽ गेल। लेकिन जखन एहि कथाके उपन्यासके रूप देबै तऽ हम कहबै एकटा राजा छलाह, एकटा रानी छली, राजा मरि गेला, ताहि शोकसँ रानी मरि गेली। अर्थात एहिमे कारणाश्रित घटनावलीक श्रृंखलाबद्ध नियोजन होयब आवश्यक होइ छै, तखने ओ उपन्यास जे छै से सफल उपन्यास होइ छै। कारण पर आश्रित घटना जाबेत नहि हेतै ताबेत जे छै से उपन्यास के विकास नहि भऽ सकतै, कथानकक विकास नहि हेतै। चरित्र चित्रण, चरित्र चित्रण के रूप में प्रेमेंद्र जी जे छथि से हिनकर एकर बुधना के चरित्र के जतेक बढ़िया से वर्णन केने छथि, जतेक ऑथेंटिसिटी देखायल गेल छै, विश्वसनीयता देखायल गेल, उपन्यास के कथानक में विश्वसनीयता बहुत जरूरी छै। तऽ ओकर जे चरित्र चढ़लैया से अंत धरि ओ बेचारा अपन परिवर्तन कतबो ओकरा सिखायल गेलै जे तोरा मारतौ पीटतौ एना करतौ, तू एना कहि दही ओना कहै छै, नहि हम मालिक के विरोध में नहि जा सकै छी। ई एकटा बहुत पैघ मने बात एहि उपन्यास में कहल गेल है। उपन्यास में जे किछु गड़बड़ी छै नहि छै, सबटा उपन्यास जे छै से सफल नहि होइ छै। अहाँ 1914-15 में निर्दय साउस, कलयुगी सन्यासी, ढकोसला नंद, ई सब जे उपन्यास पढ़ब 15 पेज के 20 पेज के उपन्यास छै, मात्र कथा वस्तुए छै, एहिमे तत्व विधान के कोनो ध्यान में नहि। 1925 ईस्वी के बाद कन्यादान जखन प्रकाशित भेल तखन से लऽ कऽ 1960 ईस्वी तक जे उपन्यास के परंपरा रहल ओ एक प्रकार रखने अछि। तैं उपन्यासकार के हमर मने सजेशन अछि जे ओ 10टा 5टा उपन्यास जेना पृथ्वीपुत्र भेलै, बिहारि पात पाथर भेलै, नवतुरिया भेलै, पारो भेलै, बलचनमा भेलै, और अहाँ कहि दिअ जे दूध फूल भेलै, ई सब उपन्यास भोरुकवा छै, एकरा सब कनि पढ़ि कऽ ध्यान देबाक छै जे एहिमे उपन्यासकार की सब ध्यान देलकै। ओहि सब ओहि समय में ओतेक उपन्यास बेसी प्रसिद्ध नहि रहे, तथापि कथानक, कथोपकथन, चरित्र चित्रण, वातावरण, एहि सबके ध्यान राखल गेलै। एम्हर एहि उपन्यास में शैलीक विधान जे छै से एक नया टेक्निक धारण केने छै। भाग में एकरा बंटने छथिन और 35 एपिसोड जकरा कहि सकै छियै ओहिमे कथा के जे समावेश भेल छै से ततेक तीव्र गति। हेलो हेलो, हाँ सर, फेर आवाज में कनी गड़बड़ी भऽ गेलै है। बहुत बात हम सब बुझलियै, एकर सैद्धांतिक पक्ष पर बुझलियै। हेलो हेलो सर के फेर से बुझाइए कनेक्शन प्रॉब्लम भऽ गेलनि हँ सरक। हेलो, ठीक छै सर, जे किछु बात हमसब बुझलियै उपन्यास के विषय में, जे एकर की तकनीकी पक्ष छै से संतुष्ट दैत अछि। मैथिल प्रसाद जी, प्रेमेंद्र जी सुनि रहल छथि, ओ अपन जखन बात कहता तखन एहि सब बात पर जरूर ध्यान देथिन जे हुनका या अगला जे हुनकर कोनो रचना हेतनि, कोनो योजना हेतनि, ताहि पर ओ जरूर ध्यान देथिन। लेकिन कुल मिला कऽ ई उपन्यास संतोष दैत अछि, से हमरा एकटा भरोसा अछि जे उपन्यास के क्षेत्र में हमसब सेहो आगू बढ़ि रहल छी, हमसब काज कऽ रहल छी। आब चूँकि हमरा सबके बीच में रानी झा छथिन, एकटा महिला के छथिन, तऽ महिला के हृदय कनि अलग तरह से सोचै छै, तऽ हमरा हुनका लेल ई प्रश्न अछि जे एहि उपन्यासक नाम छै पाथर सन करेज। तऽ की ई उपन्यास के जे शीर्षक छै से कथा वस्तु के हिसाबसँ ओ शीर्षक एडजेक्ट बैसै छै, मतलब ओकरा ओ फलीभूत कऽ रहल छै पाथर सन करेज? रानी दीदी, अपने एकर उत्तर दियौ, मतलब हमर जिज्ञासा के अपने पूरा करियौ जे ई उपन्यास शीर्षक के हिसाबसँ आ कथा वस्तु के हिसाबसँ कतेक उचित छै, कतेक मतलब ओकरा संगे कतेक न्याय कयल गेल छै। ई जे नाम देल गेलैया ने, ओ जे कथानक के पूरा उपन्यास के जे पूरा अछि, जे एकटा अछि, कहल गेलैया बात ओहिमे, कथा वस्तु ओहिमे एकेठा छै आयल पाथर सन करेज, जे जहन ओ मोहन बाबू बुधना पर जे अत्याचार करै छथिन तऽ बस ओतबे दूर मे रहलैया ओ शीर्षक। तऽ शीर्षक दोसरो देल जा सकै छलैया। ओ एतेक हमरा नहि अथी बुझा रहल अइ, जाहि तरहक कथा वस्तु छै ओहि हिसाबसँ एकर शीर्षक दोसर देल जा सकै छलैया। तखन तऽ नव तुरक छथि आ कहै छै लोक नचैत नचैत लोक नटुआ होइ छै, तहिना सिखैत सिखैत प्रेमेंद्र जी सेहो नीक लिखता। तऽ आ दोसर गप हमर, जँ एखन अहाँ पूछै छी तऽ हम एखन मात्र शीर्षक के पर बात नहि, अपने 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 दोसरो बात, दोसरो अपन जे इच्छा है से अपने कहि सकै छी। दोसरो बात हमर अछि जे 40 साल पुरान, ई ठीके सर ठाकुर सर कहलनि हेँ से बेजाय नहि कहलनि, 40 साल पहिने के नहि छै। 40 साल पहिने आंगनबाड़ी छलैया कि नहि से हमरा नहि बुझल अइ। किया हेलो, आवाज जाइया? अबैया। आवाज पहुँच रहल है की? हाँ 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 दीदी, पहुँच रहल है। ठाकुर सर जे कहलखिन है जे 40 साल पुराना किन्नौ नहि छै, तकर हमहूँ समर्थन करै छी। एहि दुआरे जे देखायल गेल छै जे हुनकर जे छनि मोहन बाबू के धिया पुता सब तऽ अपन दोसर स्कूल मे पढ़ै छै ने, ई आंगनबाड़ी मे पढ़ै छै। आंगनबाड़ी हमरा बुझाइया पता नहि 40 साल पहिने छलैया कि नहि छलैया, हम ओते आश्वस्त नहि छी जे आंगनबाड़ी के स्कूल चलै छलैया, ओहि विद्यालय मे लोक पढ़ै छलैया। तऽ 40 साल पुरान नहि घटना छै ई। आ इहो लऽ कऽ बात छै जे मानि लिअ कतौ कतौ जेना भाषा के किछु किछु छोट छोट छै, जेना ज्यादा लिख देलखिन हेँ बेसी के जगह पर, प्यार लिख दै छथिन, से कनेक एक रति अखरै छै। आ दोसर जे एकठाम लिखने छथिन जे जखन ओ मंगला हुनका ओतऽ पोछा लगबै छनि मोहन बाबू के बेटी मीना ओहिठाम, तऽ ओ कहै छथिन जे पोछा जे ठीक से नहि लगबै छै तऽ कहै छथिन जे 1.5 सेर भोजन हुरै छै। तऽ बहुत बात एहन छै जे जेना भोजन नहि ओहिठाम देथिन, 1.5 सेर हुरै छै, तऽ ओहूसँ काज चलि सकै छलैया। मने ई छोट छोट हम बात कहलहुँ हेँ जे कतौ कतौ अखरै छै। आ बाकी हम एके शब्दमे कहि देलहुँ हेँ, नचैत नचैत लोक नटुआ होइ छै। प्रेमेंद्र जी सीख रहला है, नव तुरक छथि, हमरा सबके समर्थन हिनकर करक चाही, मनोबल हिनकर बढ़ेबाक चाही। अरे एकटा हल्लू केलैया फेर भरिगरो लिखता। तऽ शीर्षक लेकिन कनेक एक रति अखरै छै, शीर्षक दोसर देल जा सकै छै। या तऽ शीर्षक के संबंध मे एके दूठा एलैया जे से हम कहिए देलहुँ। ठीक छै। हाँ, मतलब शीर्षक के ना चर्चा एके दूठा एलैया, कथा वस्तु के हिसाबसँ शीर्षक सटीक छै से हम मानि सकै छी, या सएह बुझाइया कहलियै या। तऽ तखन धीरे धीरे लोक अपना रास्ता पर जखन चलै छै तऽ मंजिल तक जरूर पहुँचै छै। कमलेश जी ई लिखलनि हँ, ताहि दुआरे हमसब हुनका साधुवाद दै छियनि। बहुत बहुत प्रशंसा भेट रहल छनि हुनका। ओ अगलो रचना अपन निरंतर करैत रहता। बहुत बात छै उपन्यासमे, बहुत बात एहनो छै जकरा एकदमसँ नकारल नहि जा सकैया। एकटा हमरा अलगसँ फेरसँ प्रश्न दिमागमे आयल है जे दीदी एहिमे एकटा अंतर्जातीय विवाह के गप सेहो केने छथिन अंतमे, एकरा अहाँ कतेक मानै छियै, या एहि मैथिली उपन्यासमे ई जे चर्चा आयल छै से की उचित चर्चा छै? देखियौ, अंतर्जातीय विवाह आइ के प्रसंग मे कोनो बहुत अनर्गल बात छै से नहि छै, आ बहुत भऽ रहलैया। लेकिन ओहि मालिक के बेटीसँ जेना गढ़ि कऽ आनल गेलैया जे ओहि मालिक के, हँ, ओहि मालिक के नातिनसँ जतऽ बुतना एकटा कहै छै बन्हुआ मजदूर जकाँ, बहिया जकरा हमसभ पहिने कहै छलियै, ओकरा ओतऽ ओहि रूपमे खटै छलैया, तकर बेटा सँ मालिक के नातिन के बियाह। ई बियाह कनि दोसरो ठाम देखा सकै छलखिन हेँ, अन्तर्जातीय बियाह, किया तऽ ओ मंगला जे छै से I S भऽ गेल छै, ओ तऽ कलेक्टर भऽ गेलैया, तऽ ओकरा तऽ कतहु ओकरा सर्वमान्य भऽ जेतै, ओ कतहु बियाह कऽ सकै छै। लेकिन जब मालिकक नातिन के अलावे दोसर ठाम दितथिन तऽ कने उपन्यास आओर भऽ जैतै। लेकिन ई एकटा प्रयोग सेहो हमरा नीक लागल जे जँ जातीय बंधन के तोड़ऽ के ई अपना दिमाग मे रखलनि, एहि तरहक संवाद हम दियै समाज मे, तऽ किया नहि जे शोषित छै ओ शोषक के घर मे एकटा सम्बन्ध स्थापित करे, ई तरहक प्रयास जे केलनि हेँ तऽ ओकरा मानि सकै छी जे चलि सकै छै। मतलब ई एकटा तखन हमसब इहो कयल जाइत अछि, तें इहो कमलेशो जी एकटा नव प्रयोग केलनि अछि, जाहि लेल ओ साधुवादक पात्र छथि। हमरा सबके ई हिनका हिनक हिनकर जे ई विषय छै तकरा स्वीकार करबाक चाही, कियाकि जखन हम अपन साहित्यके जखन जखन हम अपन भाषा साहित्यके दोसर भाषा साहित्य संगे ठाढ़ करै छियै तऽ किछु नव बात जरूर रहबाक चाही। बहुत बहुत आभार रानी दीदी। आब हम अपन किछु बात चंद्रेश्वर खां सर से करब। चंद्रेश्वर खां बुझाइए छथि, लाइव छथि, तऽ चंद्रेश्वर खां सर से इएह हमरा कहऽके जे एहि उपन्यासके जे एकटा भाषा प्रवाह छै से जेना कहलखिन हेँ रानी दीदी सेहो कहलखिन रहए, वशिष्ठ सर सेहो कहलखिन रहए जे ई रुचिगर लगैत छै, तऽ की चंद्रेश्वर खां सर एहि जे ई एहि उपन्यासक जे भाषा प्रवाह छै से पाठक के अपना दिस आकर्षित करे में संभव भेल छै? हेलो चंद्रेश्वर खां सर के नेटवर्क के प्रॉब्लम छनि, तऽ वशिष्ठ सर हम चाहब जे एहि प्रश्नक उत्तर, एहि उत्सुकता के उत्तर, ई जे हमरा मोन मे आयल अछि तकरा अहाँ कही जे कि ई भाषाक प्रवाह के दृष्टिसँ रुचिगर छै या ई उपन्यास रुचिगर छै, लोकके पढ़ऽ के चाही, ई पाठक के कतेक आकर्षित करैत अछि? जी जरूर। एकर जे भाषा छै ने ओ लोकके आकर्षित करै छै, जाहि वर्गक से खिस्सा छै तकरा अनुकूल से भाषा छै। जे हमसभ नाटकमे ई पढ़ै छियै जे पात्रोचित भाषा हेबाक चाही, ओकर से वेशभूषा ओहन हेबाक चाही, ताहि सब चीजके समावेश एहिमे बढ़िआँसँ भेलैए। लेकिन किछु जे मुख्य बात, कमलेश भाय से हमर सबके से अनुज छथि आ मैथिली लेखनमे से ओ हास्यसँ से एकटा गम्भीर से उपन्यास लऽ कऽ अयला। पहिने ओ हास्य विधामे अपन पहचान बनेलनि। ओ से एकाएक कमलेश जी नहि अयला हे, हुनकर एहिसँ पहिने मैथिलीमे उपन अथी कविता संग्रह एलनि सुपत बात, ओ हास्य रहनि आ ओ जे सौंसे चिन्हार भेला से हास्य कविताके माध्यमसँ। से आदमी जहन एकटा गम्भीर रचना करै छै ताहिमे से केशकर सर सरके कहब से हमरा कने बेसी से लगैया जे सार्थक छनि, जे मैथिलीमे एकटा चीज की अपना सबके चललैया जे लेखन करब, लेखन करब के लेल पढ़ब आ लिखब ई दूटा बात हेबाक चाही। जे सर कहलनि हेँ जे कमलेश प्रेमेंद्र भाई के से ई पढ़क चाही जे पृथ्वी पुत्र केहन, दूध फूल केहन, मायानंद मिश्र के बिहरि आगि पाथर केहन, ई सब उपन्यास पढ़क चाही। हमरा अगर उपन्यास लिखबाक अइ तऽ हमरा 10-20 उपन्यास पढ़बाक चाही। ताहिमे से लगैया से कमलेश भाई से कनेक से एहिमे गंभीरता नहि रखलखिन, जे मैथिलो प्रशांत एहि बातक चर्च केलनि। ई बात से हम एते निर्ममता पूर्वक एहि दुआरे कहै छी जे कमलेश जी हमर अनुज छथि आ हमरा से हुनका पर से एते से अधिकार पूर्वक से हम ई चाहै छी जे आगाँ से कमलेश जी एहि बात के से विशेष ध्यान रखता। हुनका में तमाम संभावना छनि, बहुत सामर्थ्यवान लेखक छथि कमलेश जी। हम जे जखन 40 साल पुरान बात कहलहुँ तऽ 40 साल पुरान सम्पूर्ण घटना के नहि कहलहुँ। 40 साल पुरान घटनासँ तार जोड़ि कऽ आधुनिक कथा सबसे ओकरा मिलान कयल गेलैए। रानी जी एखन कहलनि जे ओहिमे से ओकरे नातिन से बियाह होइ छै, तऽ ओहिमे ओ लगै छै जे ई प्रिया के जे छै ने से ओकरा बियाहे के लेल से ई घटना ओहि स्कूल मे से ओ लड़की छै जाहिमे ओ पढ़ऽ लए गेलैए, ई सब से मने प्रायोजित घटना लगै छै, ठीके लगै छै। ओ अगर नहियो होइतै तऽ से कथा पर से ओकर कोनो प्रभाव नहि पड़ै छलै। दोसर चीज की छै, उपन्यास जखन होइ छै, उपन्यास के तमाम जे संदर्भ छै, उपन्यास में जतेक ओकर अंग उपांग छै तकर से केशकर सर एखन से बहुत से फरिछा कऽ व्याख्या केलनि। ताहिमे एहि बात के ध्यान राखक चाही जे उपन्यास जे होइ छै से की ओ एकटा व्यक्ति ओकरासँ जे जुड़ल कथा छै तकरे टा कथा छै। ई उपन्यास मे अहाँ देखबै जे ओ जखन ट्रेन मे यात्रा करै छै तखनो देखियौ ओ केन्द्रित अहाँके देखबा मे आयत वएह ओ मंगल से ओ जे छियै ओकर बेटी जे छियै मोहन बाबू के, से हुनकर जमाय, ओकर बच्चा, भोजनो दै छै तऽ फेर ओकरे। एहि सब चीज के कनि तकनीकी रूप से ध्यान राखक चाही कमलेश जी के, जे ट्रेन में बहुत रास लोक मौजूद छै, जतऽ ओ नीचा में सीट के नीचा में जतऽ ओ लड़का मंगल बैसल छै तकर अगलो बगल कोनो घटना भऽ रहल छै। उपन्यास के मतलबे ओ होइ छै जे समग्रता में से एकटा देखायब, एकटा विशाल गाछ के से रूप में से ओकरा ठाढ़ करब, एकटा सीधे से एकटा कड़ी पकड़ि कऽ से निकलि जायब उपन्यास से नहि छियै, से हम नहि कहै छी, लेकिन से एहिमे ई आओर बढ़िआँ होइतै, मने ई अलंकरण, ई अलंकार सब जे रहितै तऽ कमलेश जी के से आओर से भूरि भूरि प्रशंसा होइतनि। एखनो से हम एहि उपन्यास पर से कहबे केलहुँ हेँ जे बहुत मनलग्गू उपन्यास छै, खास कऽ ओकर जे भाषा सब छै, जे जे वर्गक पात्र छै ओकरे अनुरूप ओकर भाषा, एकर चयन करब से कमलेश जी एकरा लेल से बहुत सराहनीय काज कयलनि हेँ। हालाँकि से एहिमे किछु बात ई छै जे वएह वर्ग हमरा गाममे जे भाषा बजै छै ताहिमे से लगैया जे कमलेश जी दिस जे भाषा बजै छै ताहिमे कने फर्क छै। जेना से एहि वर्गक खिस्सा जखन विभूति आनंद के खिस्सा पढ़ल जायत तऽ ओहिमे निम्न वर्ग दलित वर्ग के जे भाषा छै ताहिमे हमरा सबके से जीवैत से ई लगैत रहैया जे ओ वर्ग से अहिना सबठाम बजै छै, हमरो सब ओहिठाम कमोबेश ओहिना बजै छै, तऽ ताहिमे से कने भाषामे से कने फर्क छै। आब सम्भव छै जे उम्हरका लोकके से ओहि तरहक से बोली बानी होइन, लेकिन निम्न वर्गक जे एकटा भाषा मात्रसँ से चिन्हल जा सकैया जे ई भाषा से मंगल के छियै, ई भाषा बुधना के छियै, आ ई भाषा मोहन बाबू के छियनि, ई से एकटा पैघ काज जे कथा उपन्यास लेखन मे छियै ताहि पर से ई जमि कऽ काज केलनि हेँ कमलेश जी। एहिके लेल से हुनकर से हम फेर प्रशंसा करै छी। आर से किछु बात से एक दूटा हम आर कहै छी जे जेना हमसब कथा पढ़ै छी तऽ हमसब अशोक जी, शिवशंकर श्रीनिवास आ प्रदीप बिहारी, ई तीन टा कथाकार के हम अपन व्यक्तिगत कहै छी जे हम खूब से खूब गंभीरता से हुनकर कथा एहि दुआरे पढ़ै छी जे ई केना एते से चमत्कार पूर्वक से कथा ई सब लिखै छथिन, कोना से एते बेसी से बेसी लोक के ई प्रभावित करै छै। हम सब से कोनो मान्य समीक्षक हेबाक से कतौ से सम्भावना नहि अछि। कथाकार के रूप में जँ जानल जाइ छी तऽ से कथाकार के से दूटा तीनटा एहन आदर्श कथाकार हमरा नजरि में जरूर हेबाक चाही। तऽ से हमरा लगैया जे सब रचनाकार के से अपन एहन चयन हेबाक चाही जे दू चारि टा लेखक के से निश्चित रूप से एहि दुआरे पढ़बाक चाही जे ई हिनका से पाठक किएक पढ़ैया से सिखबाक लेल से अवश्य पढ़बाक चाही। से सलाह हम कमलेश भाई के दै छियनि, हिनका में बहुत सम्भावना छनि, कमलेश जी आगू बहुत बढ़िया करता, एते बात हम एखन कहै छी। बहुत बहुत आभार भाई। मुदा जखन हम हिनकर पढ़लियनि पाथर सन करेज तऽ हमरा जरूर महेंद्र मलंगिया मोन पड़लथि, विभूति आनंद मोन पड़लथि, अशोक मेहता मोन पड़लथि, तऽ से हिनकर भाषा किछु अलग जरूर छनि। मतलब जखन कहल जाइ छै जे जखन अहाँ जाहि परिवेशमे लिखै छी रचना पर ओकर प्रभाव पड़िते टा छै। दोसर बात इहो जे रियल लाइफ आ रील लाइफ दुनूमे अन्तर छै। जखन ओ यथार्थ के कल्पना के फुहारा दऽ कऽ लिखथिन तऽ बहुत बात पूर्णतः यथार्थ नहि रहतै, तें हिनकर उपन्यास बहुत हमरा हिसाबे उचित छै। आब हमसब चंद्रेश्वर खां सरसँ किछु गप करब, हुनकासँ हमरा सबके किछु बात लेबाक अछि। एखने सर वशिष्ठ सर कहलखिन जे रचनाके चहटगर बनेबाक लेल, रुचिगर बनेबाक लेल या अपन रचनाके बृहत करबाक लेल बहुत रचनाकारके अहाँके पढ़बाक चाही। तऽ अपने जखन पाथर सन करेज पढ़ै छियै तऽ चूँकि अपने कथाकार छी, लघु कथा लिखै छियै, विशिष्ट कथाकार छी एकटा हमरा सभक बीच, हमरा सबके सौभाग्य अछि, तऽ तखन जखन एहिमे भाषाके दृष्टिकोणसँ जखन हम देखै छियै तऽ ओ भाषा जखन जे परिस्थितिके प्रभाव पड़ै छै तऽ ओ भाषा निकलि कऽ बाहर अबै छै। अपने एहि उपन्यासके कोन दृष्टिकोणसँ देखै छियै, या अपन एकटा एहन बिन्दु हेतै जेहन कि एहिमे बुझायल हैत जे नहि एहिमे की बात आखिर छै जे सबसँ नीक ई उपन्यासके कहल जाय। एखन तक सब आदमी नीक अधला दुनू गप कहलखिन, लेकिन हम ई जरूर चाहबै सर जे अपने कहियौ जे एकटा कोनो एहन बात। हेलो हेलो हेलो, ई भाषा के स्तर पर, भाषा के स्तर पर, हेलो। हाँ हेलो हेलो। हाँ सुनै छियै? जी जी सर, आवाज अबै छै, अबै छै सर। हाँ, ई ने एकदम से ठेठ भाषा के, एकदम से मैथिली के शुद्ध भाषा के शुरू से अंत तक प्रयोग करने छथि आ अंत तक बहुत ई ने पाठक के बन्हने रहै छथिन। किताब एक बेर उल्टेला के बाद में हाथ जे कने आगू पढ़ली, आगू पढ़ली, शुरू से अंत तक पाठक के अपना अथी में बान्हि के रखने छथि। आ उपन्यास एकदम से सटीक बैसल अछि, बहुत बढ़िया अछि। मंगला के कने जन्म जे भेलै तऽ ओकरा कने मालिको के कने बेटा के जन्म होइ छै, ओते से कने कथा शुरू अछि आ अंत तक बन्हने रहै छै। एकदम से कने माने नव मान्यता प्राप्त, माने सब ठाम नव मान्यता स्थापित करैत अछि। हेलो। हाँ, चंद्रेश्वर खां सर कहै छथिन जे ई उपन्यास एकटा नव मान्यता स्थापित करै छै। ई नीक बात छै जे जखन हम अपन अपना आपके दोसर भाषा साहित्य लग ठाढ़ करै छी तऽ एकटा नव मान्यता अपना सबके बीच आनऽ पड़तै। सब गोटे बहुत बात कहलियै एहिपर, हमरा हिसाबसँ नीक नीक बात एलै। जे किछु बात, जे किछु प्रश्न, जे किछु उत्सुकता व्याख्या वक्ता लोकनि देलखिन हँ तकरा जरूर कमलेश प्रेमेंद्र जी अपन वक्तव्य में ओहि बात सबके नीकसँ लेथिन और नीकसँ ओकर जे किछु उत्सुकता होइन तऽ सेहो हम दर्शक लोकनिके कहबनि जे अगर कोनो उत्सुकता छनि कमलेश प्रेमेंद्र जीसँ तऽ से ओ चैट बॉक्स में लिख सकै छथि। हम तकरा अपने हुनका सब अपना मार्फतसँ हुनका कहबनि। आब हमसब एहि पाथर सन करेज जे शीर्षक उपन्यासक जे शीर्षक छै ताहि पर अपन की विचारधारा रहलनि या की सब मोन में बात एलनि जाहि पर कमलेश प्रेमेंद्र एकटा उपन्यास लिखै छथि जतऽ ओ एकटा हास्य में अपना आपके स्थापित, कमलेश प्रेमेंद्र जी के नाम अबैत देरी लोकके लगै छै जे नहि ई तऽ हास्य लेखक छथि, तखन एकटा पाथर सन करेज शीर्षके से लगै छै जे बहुत कठोर बात हेतै, बहुत बहुत बात सब एहिमे उठायल गेल हेतै, से उठायलो गेल छै। बाल जेना केशकर ठाकुर सर कहलखिन जे बाल श्रम के गप छै, दलित शोषण के गप छै, हमरा हिसाबसँ प्रेम विवाह के सेहो गप छै जे एखन एकटा नव प्रचलन भेलैए तकरो गप छै। और एहि पोथी के जखन अहाँ समर्पण देखबै तऽ ओ पिछला अपनासँ जे पूर्वज छथि, अपनासँ जे पछुलका पीढ़ी छथि तकरा समर्पित केने छथि। तऽ एहन जे हमर सबके हृदयगर रचनाकार छथि कमलेश प्रेमेंद्र, आउ हमसब हुनकर किछु अपन विचार सुनी, किछु व्यवहार सुनी जे ओ कोना ई रचना केलखिन, किया उपन्यास लिखलखिन। हेलो। हाँ सर, हाँ सर, कहल जाय सर। हम किछु कहऽ चाहै कहल जाय। हाँ सर, कहै कहल जाय। छलहुँ हेँ जे अंत, हाँ हाँ, अंत में कथा वस्तु जे छै तकरा आनि देल गेलैए। हेलो, आवाज के प्रॉब्लम भऽ रहल छै सर। हेलो, स्पष्ट आवाज नहि भऽ रहल छै। हेलो। एहि बात के हम आब एहि परिचर्चा के आगू बढ़बै छियै। सर के चूँकि नेट के प्रॉब्लम भऽ रहल छनि, आवाज नहि आबि रहल छनि स्पष्ट, तऽ ओ किछु कहऽ चाहै छथि। निश्चित ओ नीक बात हेतै। किछु बात हमरा सबके आओर बुझऽ लेल अगर नहि सुनि सकबनि हुनका, तऽ किछु बात एहि उपन्यासक बुझबा लेल हमरा सबके छुटि जायत। लेकिन हमरा एहि बातसँ खेद अछि, चूँकि एहि इंटरनेट पर दोसरक जोर नहि चलै छै। कमलेश प्रेमेंद्र जी, अपन विचार आब अहाँ हमरा सबके कहि सकै छी, अपन मनस्थिति कहि सकै छी, अपन उपन्यास लिखबाक पाछू अहाँ अहाँके जे ध्येय रहल अछि से अहाँ कहि सकै छी। बहुत बहुत स्वागत अहाँके। आवाज नहि अबैया। अनम्यूट कऽ लिअ, अनम्यूट। हँ, अनम्यूट अछि, हमरा लग अनम्यूट अछि। ठीक है, कहियौ। हँ हँ, हम नवारंभ प्रकाशन के विशेष रूपसँ आभारी छी। जतेक गोटे छी सब गोटे के हम प्रणाम करै छी। हम हास्य विधामे पहिले कविता दिस कविता लिखलहुँ, तकर बाद हम जे छै से जखन ई उपन्यास लिखलहुँ तऽ हमरा नहि लागल जे हम 40 वर्ष पाछा लिख रहल छियै। हम एखनो जे छै से कतौ ने कतौ एहन चीज हमरा देखबामे अबैया। भऽ सकैया जे जिनका 40 वर्ष लगैत हेतनि, जिनका भऽ सकैया जे 40 वर्षक ई बात लगैत हेतनि, हुनका इर्द गिर्द ई नहि हेतनि। हमसब 40 वर्ष हम पाछा होइ से हम मानि सकै छी, लेकिन हमरा कतौ ने कतौ जे छै से ई बात लगैया। जेना आदरणीय डॉक्टर रानी झा कहलखिन जे आंगनबाड़ी, तहिना एहिमे मध्याह्न भोजन छै, तहिना एकर ट्रेन जे छै से ई ट्रेन छै ई मधुबनी जयनगर से जे चलै छै दिल्ली से छै। हँ, किछु बात एहन छै जे पुरान बात भऽ सकै छै जे ओहि समयमे ज्यादा होइ, एखन बहुत कम छिटफुट घटना ई होइत हेतै, ओहि समयमे ज्यादा होइत हेतै। तऽ हम जखन ई देखलियै तऽ हम हास्यसँ एहिमे एलहुँ। तकर बाद हम अपन जे किछु हित मित्र छथि तिनका सबके कहलियनि जे हम उपन्यास लिख रहल छी, आओर हम कहलियनि, किछु लोकसँ सलाहो लेलहुँ, तऽ हमरा ओ सलाह नहि भेटल। हमरा ओ पूर्ण रूपसँ ओ सलाह नहि भेटल जे एहिपर की कयल जाय, केना कयल जाय। तखन तऽ हमरा लग जे क्षमता रहए ताहि क्षमताके आधार पर हम जे देखलियै, आओर एहिमे 90% चीज हमरा देखल अपना बुझाइया। एहिमे स्वाभाविक बात छै जे की कहै छै, किछु कल्पना छै, किछु यथार्थ छै, तखने हम लिखलियै। हम मानै छी जे हमर ई पहिल मने उपन्यासमे ई पहिल अछि, आओर हमरा ओतेक जानकारी नहि अछि, आओर ओहन हम जिनका कहबो करियनि तऽ शायद हुनका ई हास्य लगनि जे हास्य कवि छथि, ई की लिखता, वा आओर जे कारण होइ, हमरा सहयोग जे छै से नहि भेटल। तखन हमरा जे अपन भेल से हम लिखलहुँ, आओर हम कोशिश केलियै जे ई नव बात सब जे छै से मने एखनो एहिमे बहुत रास हमरा अपना लागल जे नव बात छै, नव चीज छै, तकरा हम जे छै से लिखलहुँ। आब हम कतेक सफल भेलहुँ से तऽ अहीं सब कहब आ पाठके कहता, लेकिन हमरा हम जखन नहि सहयोग भेटल किनको, तकर बादो हम जे छै से ई उपन्यासके लिखलहुँ। आओर एहिमे आओर विशेष नहि। हँ, लेकिन हम ई निश्चित रूपसँ कहब जे हँ, पहिले 40 साल पहिले बहुत ज्यादा होइत हेतै, लेकिन वर्तमानोमे ई जे छै से बहुत रास होइ छै, मने से देखऽमे अबै छै। आ भऽ सकैए हम 40 वर्ष पहिले होइ, जिनका 40 वर्ष लगै छनि ओ भऽ सकैए जे ओ 40 वर्ष हमरासँ आगाँ होथि, तऽ तैँ हमरा हमरा नहि जन लगैए जे 40 वर्ष। हँ, किछु बात एहन छै जाहिमे तहन तऽ पुरान नव, हम पहिले कहलहुँ जे हम नव लेखक, हमरा केओ नहि एहिमे सुझाव देनहार, नहि केओ किछु, तहन हमरा जे अपना पुरायल से लिखे अथी केलहुँ। आब कतेक सफल भेलहुँ कि असफल भेलहुँ से तऽ अहाँ सबके हाथमे अछि, अहाँ सब जनै छी, तैँ आओर नहि विशेष किछु कहब। बहुत बहुत आभार कमलेश प्रेमेंद्र जी एहि विनम्रता के लेल, सब चीज स्वीकार करबाक लेल। लेखक के हरदम सहज बनबाक चाही, सहज रहबाक चाही, कखनो भी कोनो आलोचना से समालोचना से ओकरा हड़बड़ेबाक नहि चाही। ओ एकटा ट्रीटमेंट छै, एकटा घाव भरऽ के जहिना ड्रेसिंग के आवश्यकता छै। तखन हम एकटा बीचमे एहि दुआरे कनि एहि उलटफेर करऽ चाहै छियै जे केशकर ठाकुर सर किछु कहऽ चाहै छलखिन हेँ उपन्यास लेल, अगर ओ छूटि जेतै तऽ ठीके बुझाइया जे नीक बात छूटि जेतै। तैं हम सर फेरसँ अपनेके आग्रह करै छी जे अहाँ एहिपर किछु कहियौ। हेलो सर, अनम्यूट कऽ लेल जाय अपना आपके। अनम्यूट नहि छै सर फोन अनम्यूट कयल जाय। हँ सर, भऽ गेलै अनम्यूट। हेलो। हँ सर, अबै छै, अबै हेलो। छै सर, अबै छै। अबै छै। हेलो हेलो सर, आवाज के फेर से एक बेर कनि ठीक कयल जाय। हेलो, फेर से बुझाइए इंटरनेट के प्रॉब्लम छै। एहि कोरोना संकट मे ई इंटरनेट जे छै से जरूर बहुत गोटे के नीक नीक बात सिखेलक अछि, तखन कखनो काल के एहन बाध्य कऽ दैत अछि, ने हमर चलैत अछि ने अहाँके चलत। हेलो सर, फेर से एक बेर। हेलो, हम प्रयास केलहुँ जे हम एहि उपन्यास पर किछु बात सर से आओर लऽ सकियै, लेकिन हम नहि लऽ सकलहुँ भाई, इंटरनेट नहि दऽ सकल। हेलो, उपन्यास बहुत सशक्त विधा छै। उपन्यास लेल कमलेश प्रेमेंद्र जी के बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। जखन कोनो रचना अपन विशाल रूप लैत अछि तऽ ओहि संगे बहुत बहुत बात सेहो अबै छै। तऽ ई रचना जरूर अहाँके कम पृष्ठ वाला रचना है, लेकिन ओहिमे बात बहुत छै, बहुत बात सोचऽ के छै, बहुत बात विचार करऽ के छै एहि उपन्यास मे। जरूर जरूर, हम निश्चित रूप से एक आइ जे एक ई परिचर्चा भेल है ताहिसँ निश्चित रूप से हमरा सीखऽ के मौका भेटल है। बहुत रास हम जनैत छी जे हमरा मे गलती छै, एहिमे नहि कोनो दूराइ छै, और हमर जे आबऽ वाला एतै ताहिमे हम कोशिश करब जे हमर विद्वान वक्ता सब जे कहलथि है ताहि सब बात के हम अथी करैत मने देखैत हम जे छै कोशिश करब अपना भरि जे और नीक उपन्यास आबे, से हम कोशिश करब। हम वक्ता सब जे सुझाव देलथि है ओ हमरा लेल जे छै से ई बहुत मने एकटा संजीवनी के काज करत। अहाँ लेल एकटा संजीवनी के काज करत, ई सब लेखक लेल संजीवनी के काज करैत अछि, कियाकि जाबत तक अहाँ कोनो विमर्श पर एक नहि मिनट पहुँचब, जाबत तक अहाँ कोनो बात पर नहि पहुँचब ताबत तक अहाँ अपना रचना के सुदृढ़ नहि कऽ सकै छी। मैथिल प्रशांत सेहो कहै छथि जे हमरा किछु आओर बजबाक अछि। हमरा कमेंट बॉक्स मे सेहो आबि रहल अछि जे हुनका से किछु आओर सुनबाक छै। तऽ हमरा बुझाइए समय एखन हमरा सब लग अछि, चूँकि सर के हमसब नहि सुनि सकलहुँ, तऽ मैथिल प्रशांत जी अपने जे अहाँके जिज्ञासा अछि, जे बात अहाँके कहबाक अछि, से अहाँ कहि सकैत छी। कमलेश भाई हमर बहुत प्रिय मित्र में से छथि, अभिन्न मित्र में से छथि। तऽ कहबाक अर्थ ई कखनो नहि छलैया जे कमलेश भाई हतोत्साहित होथि। कमलेश भाई के हमसब लुंज पुंज अवस्था में नहि, सुदृढ़ कमलेश प्रेमेंद्र आबथि ताहि दुआरे हम एतेक बात बजलहुँ। दोसर बात, चर्चा एलै कहानी के 40 वर्षक पुरान, सिर्फ मोबाइल के चर्च मात्र कऽ देलासँ या आंगनबाड़ी केंद्र के रहलासँ, चर्चा केलासँ कथा के मूल आत्मा जे छै से नवीन नहि भऽ जेतै। हमसब ऋषि भाई या या हम जहन बात कऽ रहल छी तऽ कथा के मूल आत्मा के बात कऽ रहल छी जे 40 साल पुरान छलैया। उपन्यास मे या तऽ प्रकाशक दिस से त्रुटि छनि या लेखक दिस से, के केर के ततेक बड़का कन्फ्यूजन छै उपन्यास मे जे अहाँके ओहू पक्ष पर सोचऽ पड़त। शोर दंत सँ ओ कार कि तालव्य सँ ओ कार आ र, ई प्रकाशक ले सेहो छनि, कारण प्रकाशको के लेल समस्या छनि जे या तऽ प्रूफ मे गड़बड़ी भेल हेतै या लेखक सँ त्रुटि छनि जे के केर और क के ओ सही सही यूज नहि कऽ पायल छथिन उपन्यास मे। ई कए ठमा कए ठमा कम लेखक द्वारा अपनो से संशोधित कयल गेल छनि, तऽ एकटा व्याकरण वाला पक्ष सेहो छुटि गेल छलै, तऽ ओहो जोड़नाइ हमरा लागल जे आवश्यक छै। आ मूलतः हम एहि दुआरे केने छलहुँ जे किछु वक्ता द्वारा एना ओ अथी कयल गेलै जे हुनका हम हतोत्साहित कऽ रहल छियनि जे आगाँ नहि लिखैत, से बात नहि छै। कमलेश प्रेमेंद्र सुदृढ़ भऽ कऽ आबैत से से हमर कहऽ के छलै। अहूँ रचनाकार छियै भाय, और रचनाकार कखनो भी हतोत्साहित नहि होइ छै। रचना के काजे छै निरंतरता। बिल्कुल। कलम अगर हाथ में छै तऽ निरंतरता अवश्य बनल रहतै। ओना अपने विमर्श अपने ई बात कहलियै ने कमलेश जी के, ताहि लेल कमलेश जी सेहो स्वीकार करता। और जहाँ तक प्रूफ के बात छै तऽ ई कखनो कालके ऊपर नीचा होइत रहै छै। बहुत बात आँखिसँ सेहो स्लिप कऽ जाइ छै, तऽ भऽ सकै छै से सब भेल हेतै। तऽ खैर ओ अपन दोसर पोथीमे एकर करथिन। ई हमरा हम अपना दिससँ अहाँके ई आश्वासन दऽ सकै छी। सर अहाँ एक बेर हम फेरसँ केशकर ठाकुर सर लग जायब, हुनकासँ सुनब, कियाकि हमसब बहुत क्लासमे सुनने छी, बहुत पढ़ने छी। हमर ई सौभाग्य अछि, आइ नवारम्भ प्रकाशन हमरा ई सौभाग्य देलक जे हम अपन गुरु संगे किछु प्रश्न कऽ सकी। सर अपने एक बेर आओर जुड़ऽ के प्रयास करियौ। हेलो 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 hello. आइ बुझाइया सर के सुनबाक नीकसँ जतरा नहि बनि पाबि रहल छै। बहुत हतोत्साह छी हमसब जे सर के सुनितहुँ बुझितहुँ। किछु एक बात छुटि गेल हेतै, बहुत बात तऽ सोझाँ आबि गेल छै। तखन आब हमसब एहि कार्यक्रम के लगभग अंतिम चरण मे पहुँच गेल छी। एखने हमरा कमेंट बॉक्स मे भेटल अछि जे एकटा बहुत दुखद सूचना अछि जे मधुबनी मे जे एन कॉलेज मे प्रोफेसर छलाह योगानंद सिंह, हुनकर निधन भऽ गेलनि हेँ आकस्मिक निधनसँ। पूरा लेखक परिवार स्तब्ध छी। नवारम्भ प्रकाशन एवं समस्त लेखक दिस हम हुनका श्रद्धांजलि निवेदित करैत छी। बहुत आभार, बहुत बहुत स्वागत के संग संग आब विदाई करै छी। नेक्स्ट जहिया कहियो फेर हेतै परिचर्चा, हमसब जुड़ब। उम्मीद अछि जे परिचर्चा से अहाँ सबके जरूर नीक नीक बात सुनबाक, उपन्यास लिखबाक सेहो एकटा प्रेरणा भेटल हैत जे उपन्यास लिखबाक चाही, जाहि दिस लोकके रुचि घटि रहल छै। हम बहुत आह्लादित छी, कमलेश प्रेमेन्द्र जी हमरा सबके उपन्यास दै छथि, ओहिपर हमसब विमर्श करै छी, ओहिपर परिचर्चा करै छी। और सब गोटे के, नवारम्भ प्रकाशन के, अजीत भैया के, कुंजन श्री के, सबके बहुत बहुत आभार जे ओ एहि परिचर्चा, एहि 21म परिचर्चा के आयोजन केलनि। हम ओहिमे मॉडरेटर रहलहुँ, मॉडरेटर छी। कतेक हम ओहि संगे न्याय कऽ सकलियै से अपने सभक सोझाँ समक्ष प्रस्तुत अछि। आब जे सब केओ यूट्यूब पर या फेसबुक पर फेर से एकरा देखब, हमरा आशीर्वाद देब। सब गोटे के हम फेर से प्रणाम करै छी। धन्यवाद, बहुत बहुत आभार। शुभ रात्रि। घर में रहू, स्वस्थ रहू, प्रसन्न रहू।